दुआरे कमजोरी भेल छौ तो पानी चढ़बै ताकत हेतौ तब बढ़िया से हल करबिही। हमरा कुछो नहीं याद है, कथी भेल? कुछो नहीं भेल छौ, तू चुप न, तू ओते टेंशन नहीं ले। डॉक्टर साहब। हाँ। कथी भेल हमर बहिन के? केना एना भऽ गेल? अहाँके के हबो? हमर बहिन है। बहिन है? हाँ, अहाँके एगो बात कहै छी, लेकिन ओ अपन बहिन के अभी नहीं कहब, ठीक है? कथी भेलै से? कोनो दिक्कत है? अहाँके बहिन के कैंसर है। कथी? अहाँ बहिन के कैंसर है। कैंसर? हाँ, देखियो अहाँके बहिन कैंसर के लास्ट स्टेज में चलि आयल है। अब वो 2 से 3 महीना मात्रे जियत, तऽ ओते दिन में अहाँ ओकरा जते खुश राख सकब राखू। हो सके तऽ दुखी नहि करब, खुशिये राखब ओकरा। दीदी। हाँ। दीदी। हाँ, आबै छी। यहाँ ना। खुश रह के अपन आबै छी, आबै छी। दीदी, दीदी भाई। हाँ, कथी भेलो? कथी भेलो? हाँ। घर अच्छा ना, जल्दी, हमरा नहीं नीक लगे। हाँ, जेबे है, कनके पानी बाकी है, पानी चढ़ जतो तो डॉक्टर कहलको कुछो ना भेल, घरे जाय ला कहलको। हाँ, कनका पानी चढ़े तो कुछो नहीं भेल, कुछो नहीं भेल। रे, हम सुनलियो अंशा के हॉस्पिटल लग गेलु। हॉस्पिटल? हाँ। ताऊ की कहियो, हम उ हमरा से प्यारे नहीं करी। हमरा बुझाय उ दोसर कोई से प्यार करी। ए, कथी बजै छी? हम तो सही बजै छी का? कथी सही बजै छी रे? हाँ, उ दोसर कोई से प्यार करे है? तो दोसर कोई से प्यार नहीं करे? हाँ, के दोसर कोई से प्यार करे साथ नाके भसका देबू। रे, हम तो दोस्त छी, हमरा मार के कोन फायदा मिलतो? पता लगन उ केकरा से प्यार करी उसे। बात तो सही बजली। हाँ। पता लगबा पर तू केकरा से प्यार करी रे भाई। अगर जे हमरा जे अंसा नहीं मिलतो ना तो हम ओकरा खातिर पागल भऽ जेबै, मर जेबै, दुनिया में नहीं रहबो हम। तो तू पागल नहीं हो, अभी चल तू। की कहियो, ओकर जते मतार बाप माने ने तैसे ज्यादा हम माने छी ओकरा। वो तो हमहूँ जान छियै। आय तो अभी कथी करबे? अभी चल, बाद में देखल जतै। ठीक है, चल ओकरा पता करै छी। बौआ। हाँ माई। गै, मन खराब छौ ने, कहिया फिर गेले। छोड़ मजि दे। लेबै। उठ, मजि लै छी। माई, रहती ना। नहि मजि तो छोड़। लेबै। तोरा मन खराब छल बाबू के। जा जा जा, छोड़ दियो, हम करै छी, जा। हम मजि लेबै माई। जो न, मन खराब हो, आराम कर न। तो छे तब तऽ हम छी, ठीक रहै हो तऽ करबे करै छै जम्मे काम। छोड़ दह, भऽ जेतै। माई। आँय। कथी कर छी तू सब? उठ उठ उठ, छोड़। कथी भऽ गेलै? जो न। हट ना, तू सब बीमार छै, जो हम करबो, जो। हमरा अछैत में तू सब काम करबी? कते काम करबे तो? घरो करबे, बाहरो करबे। ए, कुछो नहीं होई, जो, कुछो नहीं होई। लाबै ना। दीदी। मजि दै छी। ना ना, मजि दै छियै। जो न, तू बीमार छै, देखै छी, अस्पताल से अइली ने, जो आराम कर। जो माई, जो, तोरा दवाई के टाइम भऽ गेलो, जो। जल्दी आबे, हम खाना लगा दै छी। जो न, जो न, जो न। खा कऽ जइहे। चल चल, देखी दीदी के, देखै छी मन खराब होता, कते काम करै। भगवान हमरा बहिन के कोन दुख दऽ देलकै? दुनिया में हम सबसे ज्यादा हम अपन बहिन से प्यार करै छली, से ओकरा छीन के लऽ जाइ। कथी करू? दुनिया के सब खुशी देबै। उ जे कहतै से करबै। आ ई बात ककरो नहीं पता होबे देबै। ये आँय ये पीपी बड बदमस्ती करे हब। की कहै छी, हमहूँ ओकरा से परेशान छी के। हे एगो काम करब, कथी? ई ना केना के सुधरत, एकर बियाह करा दियो पीपी के। हमहूँ वएह सोचै छी, ओकर बियाह करा देबै कि नहि तब ओ सुधरतै। हाँ त देख छे दिनो पर दिनो केन लबरा लुच्चा भेल जाय हब। बियाह करा देबै त कम से कम घर में त रहतै नहीं। ओकर दोस्तो सब तेहने है, की कहै छी? कथी बजलिए फेरो से बजियो त? फेनो से कथी बजिए? कहलिए बियाह करा देबै त बढ़िया रहतै, सुधरतै। ए तू सब ने हमरा बियाह के बारे में नहीं सोचा, बुझला ने? अरे बा एकरा कथी भ गेलै? जब बियाह करबी त हम अपना मर्जी से करबी। अपना मर्जी से करे हब। अच्छा करबै नहीं, हमरा दिल के रानी है, हम पसंद करके रखले छिए, बुझलिए ने? त के हो कहबही तब ने हम सब बुझबै। हाँ। अभी कैला कहिया, जहिया टाइम होते तहिया कहबा ने। अभी शादी करे के हमार शौक नहीं, बुझला? गई my गई केना गुमाने सब बजे है। आ बचली कते एकर में से देखै छी एकर बोली। आई आई ये कौन लड़की के होते पसंद कइने? दूर किया ना गेली, की करी नहीं करी था चली है। पी दवाई पी। कोई जो तोरा दवाई पियला त कला नहीं पी। आँख अपना मन से कहियो नहीं दवाई पिए। बेटी आय कने कोने छै तू? कहाँ पूछू? केला कान छी दीदी? कथी भेलौ? कह न की भेलौ? कैला कोने छै बेटी? बाज न, तोहर दुख हमरा देखल नहीं जाइत। की भेलौ? ओने बाबू के याद चलि एलै तो तोरे कना गेलै। हम तोरा केना के कहू कि अंशा के कैंसर भऽ गेलै, ताहि दुआरे हम कोने छी। हमरा माफ कर दिया माय, हम तोरा से झूठ बजलियो। देख बेटी, हम तोरा ई नहीं कहै छियौ जान पतो बाजी लगा के कमा के खिया। बेटी नहीं होते हमरा भीख मांगि के होते, भीख मांगि के हम खाएब, लेकिन तो एते टेंशन कपार पर नहीं होक बेटी। कुछ नहीं हो, खाली हाय बाबू को याद केला नहीं केला पूछी हो पीछे जो हमरा करा गेल। नहीं काटू बाबू, नहीं काटू। छोटे छोटे बात के लागे तो नहीं का देखी एहन बाबू हो जे पढ़ा लिखा देलको, अपने मरि गेल, लेकिन तो तक कामयाबी पर छे। की बात तोरा देखी माइयो के देख पड़ी हो, बहिनो के देख पड़ी हो, बहिन के देख कर बउआ देख छी दीदी कते कोनी हो। निकाल ना दीदी। बेटी गई पागल कैला होइ छै, सुन ना बाबू खत्म भ गेलै त की भ गेलै? आशीर्वाद त बाबू दैते हो ना। नहीं कानू हमर बेटी, नहीं कानू। अहीं कनबै त हम सब केना रहबै बउआ? बउआ की करबै? नहीं कानना दीदी। कते हेरायल रहै छै आजकल अहाँ? 2-3 दिन से ऑफिसो नहीं जाइ छियै, हमरा से भेटबो नहीं केलियै। माय के मन खराब है के? नहीं तो फोनो नहीं करै छी, नहीं ऑफिस जाइ छी, की बात? कोनो बात तऽ कहू। हाँ तऽ एना हँसि के बजब ना। की रहो अकेले अकेले भाभी से तू ही बात करबी, हम नहीं करबे? हमर दोस्त है विनोद, लू ना हम बाद में फोन करै छी। तो हमरा से नहीं बात करबै भी तू? बात करब रे, बियाह शादी पहले होय दे ना, बाते नहीं चाहिए पियब, बुझले? हाँ वो तो है, तोरा घर वाली के हाथ से मांस बनतो, मांस खबू तब मन संतुष्ट होतू हमरा। बस इतने बात? हाँ एतबे। इहो इच्छा तोर पूरा कर, टेंशन ना लै छै। ए होती त ले ल, हम जाइ छी किनका अबै काम है हमरा, बाइक पर उतर तू। जाइ छै? हाँ जाइ। सुन साँझ भेटिए। हाँ होती होती ल ले जो ल। हमहूँ के नहि जाइ छी बढ़िया।